जय मिथिला जय जानकी। हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। एखन हमरा सब सीता प्राप्ति स्थल अर्थात सीतामढ़ी पुनौरा धाममे छी और पुनौरा धाममे अयबाक मुख्य उद्देश्य हमरा सभक ई अइ, हालाँकि एहिसँ पूर्वहु जे छै से हमरा सब एहिठामसँ रिपोर्टिंग कऽ चुकल छी, मुदा एहिठाम अयबाक मुख्य उद्देश्य हमरा सभक ई अइ जे 22 जनवरीके पूरा दुनिया देखलकै जे प्रभु श्री रामके मन्दिरके स्थापना, ताहिके सङ्ग सङ्ग जे छै से हुनकर जे विग्रह छनि बाल स्वरूप 5 बरखक जे स्वरूप हुनकर, ताहि प्रतिमाक प्राण प्रतिष्ठा। आओर ओहिके बाद हमरा लगैत अछि जे सांस्कृतिक पर्यटनके अगर भारतमे एखन एकटा केन्द्र ढूँढल जाय या ताकल जाय तऽ ताहिमे अयोध्याके नाम ओतै। मुदा राम तखन जे छै से पूर्ण भेला जखन जानकी जे छै से हुनका सङ्ग भेलखिन। तऽ तैँ हमरा सभक जे सनातन परम्परा छै ताहिमे हमरा सब मातृशक्तिके सब दिनसँ बेसी जे छै से महत्व दैत रहलियै, या कही जे लोक कहै छै जे एहिठुनका जे सत्ता छै से पितृसत्तात्मक सत्ता छै, मुदा एहिठाम जे छै से कोनो बालक या कोनो चीजके जे छै से मायके नामसँ चिन्हल जाइ छै। ई एकमात्र कारण छै जे हमरा सब चाहे ओ लक्ष्मी नारायण कही या फेर गौरी शंकर कही या राधे कृष्ण कही, तऽ मातृसत्तात्मक जे छै या मातृवात्सल्यके जे बात छै ओ एहिठाम सनातनमे पहिले अबै छै। तैँ हमरा सभक धरती सेहो माँ भेली, नदी सेहो, आओर तमाम तरहक चीज जे छै तिनका हमरा सब मायके संज्ञा दैत छै। बात आब एहिठाम ई भऽ जाइत छै जे एक तरफ अयोध्या अपन उत्कर्ष पर छै, अयोध्याके जे वैभव छै से कही जे सर्वकालिक लगभग 550 बरखक जे प्रतीक्षाके बाद जे ओकर वैभव एलैए जनमानसमे, ओ अद्भुत छटा लऽ कऽ एलै। मुदा पुनौराके अगर बात करी या सीतामढ़ीके बात करी तऽ सीतामढ़ी कतहु ने कतहु उपेक्षित छै, आओर जे चीज सीतामढ़ीके भेटबाक चाही, खास कऽ पुनौरा धामके भेटबाक चाही, ओ नहि हम मैथिल दऽ पाबि रहल छी आओर नहि जे छै से सरकारके तरफसँ आबि रहल छै। एकटा बहुत बड़का कन्फ्यूजन लोकके बीचमे भऽ गेल छै जे सीता प्राप्ति जे छै से जनकपुरमे भेली है। नहि, बिल्कुल नहि। कारण एहि दुआरे जे तत्कालीन जे मिथिला देश छलैए, मिथिला देशके बात कहि रहल छी, मिथिला प्रदेशके बात नहि कहि रहल छी, तत्कालीन जे मिथिला देश रहै तकर राजधानी जनकपुर होइत छलैए। हालाँकि इहो पर जे अलग अलग विद्वान छथि तिनका सभक जे छै से अलग अलग मतैक छनि, मुदा जे वर्तमानमे कालान्तरमे जे चीज छै तऽ सीताके जे प्रकटीकरण भेलनि अर्थात सीताके प्राप्ति जे छै से इएह जगहपर भेलनि। एतहिए अहाँके वैशाख शुक्ल नवमीके हलेष्टि यज्ञके पश्चात जे छै से एहिठाम राजा जनक अर्थात जिनका हमरा सब शिरध्वजके नामसँ जनैत छियनि, शिरध्वज एहिसँ ठीक मन्दिरके पाछाँमे ओ जगह छै जाहि जगहपर हर जोतने छलथि आओर ओहि हरके फारसँ फारके अगिला जे सिरौर छै ताहिमेसँ सीता निकलैत छथिन। ई जगह छै तऽ ई कन्फ्यूजन सब गोटाके दूर भऽ जेबाक चाही जे सीताके जे प्रकटीकरण छनि ओ जनकपुरमे नहि भऽ कऽ मिथिलाके एखन भारतीय मिथिलाके सीतामढ़ी जिलाक पुनौरामे, सीतामढ़ी मुख्यालयमे पुनौरा छै, पुनौरामे भेल छनि। रामके चर्चा लगातार भऽ रहल छनि, लेकिन रामके चर्चाके बीचमे सीता कतहु ने कतहु जे छै से हेरा रहल छथि। जरूरत छै एहि जगहके सेहो वएह उत्कर्ष पर आनब। हालाँकि सितम्बर 2023 मे बिहार सरकार एहि जगहके सौन्दर्यीकरण करबाक बात जरूर केलकै, 13 दिसम्बर के शिलान्यास सेहो भऽ गेलै मुख्यमंत्रीके द्वारा, मुदा एहिठाम एकटा जे भव्य मन्दिरके निर्माणके बाद एहि जगहके जे एकर जे प्रादुर्भाव हेतै ओ एखनो तक जे छै से कतहु ने कतहु बहुत गोटाके एजेंडा पर नहि छै। चाहे ओ राष्ट्रीय स्वयंसेवक संघके बात करी तऽ स्वयंसेवक संघके सेहो एजेंडा पर नहि छै, भारत सरकारके एजेंडा पर सेहो नहि छै। रामायण राम सीता सर्किट जे छै या रामायण सर्किटके बात तऽ भऽ रहल छै, लेकिन ओहिमे कतहु ने कतहु पुनौरा जे छै से फेर पाछाँ भऽ रहल छै। एहि तमाम तरहक चीजके एहि जगहके जगेबाक लेल अयोध्यासँ किछु मैथिल जे छै आओर किछु गैर मैथिल सेहो 17 फरवरीसँ अयोध्यासँ जनकपुरके यात्रा कऽ रहल छथि आओर एहि यात्राके एकमात्र उद्देश्य छै जे अपने जँ देवघर जाइत हेबै, जँ बाबाधाम जाइत हैब तऽ ई कहल जाइत छै जे जँ अपने सब देवघर गेलहुँ आओर बासुकीनाथके दर्शन नहि केलहुँ तऽ यात्रा पूर्ण नहि होइत छै, या जँ हमरा सब वैष्णो देवी जाय आओर काल भैरवके दर्शन नहि करी तऽ ओ दर्शन अपूर्ण होइत छै। तऽ तहिना जँ अपने रामके दर्शन केलहुँ आओर बिना सीताके दर्शन अगर ओ यात्राके छोड़ि दैत छियै तऽ हमरा लगैए यात्रा पूर्ण नहि हेतै। तैँ जँ अपने सब अयोध्या अबैत छी तऽ सीतामढ़ी सेहो आबी, पुनौरा सेहो आबी। आओर 17 फरवरीसँ ई यात्रा भऽ रहल छै, जाहिमे मनोज पाठक, कृष्णानंद झा, ओहिके बाद मनोज झा इत्यादि लोक जे छै से एकटा बेस नमहर टीम 1 महीनाके पदयात्रा कऽ कऽ एहिठाम अयोध्यासँ एतै। आओर संयोगसँ एखन मनोज जी हमरा सङ्गे छथि। मनोज जी बड़ा जानकार लोक छथि। स्वागत है। और ई कन्फ्यूजन तऽ क्लियर केबे करिए, लेकिन आखिर ई कन्फ्यूजन बनलै किया जे सीतामढ़ीके जे जे अस्तित्व छै तकरा एहिठामसँ जे छै से लऽ कऽ स्थापित कऽ देल गेलै जेना? एहिमे सबसँ पैघ छै जे एखनो तक अपना ओतऽ मिथिलामे शोधके परम्परा एखनो प्रॉपर रूपसँ नहि शुरू भेलै, आओर इंटरनेशनल शोधके जे नॉर्म छै तकरा हम कतहुसँ कोनो रूपे फॉलो नहि। दोसर गप छै, जतेक कतहु एतऽ शोध जे केओ कऽ रहल छथि ओ सिर्फ कोनो ने कोनो एकटा या तऽ कोनो पाठ्य पुस्तकके धरा पकड़ै छथिन, या किनको किताबके धरा पकड़ेला, या फल्लाँ चीज फल्लाँ शास्त्रके धरा पकड़ेला। लेकिन मिथिलाञ्चलमे एकटा चीज बहुत दिनसँ हमरा मिथिला क्षेत्रमे हमरा क्षेत्रमे जे बात छै ओ छै जे हमर सभक जे जनश्रुति अछि, लोककंठके गीत अछि, हमरा सबके जे कहावत अछि, लोककंठमे जे कथा सब छुपल छै, लोकगीतमे जे आखर सब कतहु कतहु जे प्रयोग भेल छै, ताहिपर केओ बेसिकली ध्यान नहि दै छै, जहन कि मूल इतिहासके स्रोत ओतहिसँ निकलै छै आओर एहिपर कोनो शोधकर्ता ध्यान नहि दै छथिन। पुरातात्विक स्थल जे हमर सभक अछि तकर ओहि समयके भौगोलिक स्थिति की छलैए, एखुनका ओकर भौगोलिक स्थिति की छै, ताहिपर चिन्तन आओर मनन तकर सेहो बहुत अभाव छै। इएह टा कारण छै जे मिथिलामे बहुत सारा चीज बहुत ठाम जगह जगह सब जे छै से 2टा 3टा सब अपना अपना रूपसँ घोषित करै छथिन, सब अपना अपना शोधके अनुसार ओतऽ घोषित करै छथिन, जे मूलतः कतहु ने कतहु कालान्तरमे आबि कऽ ओ गलत सिद्ध भऽ जाइ छै। ठीक छै, इएह टा कारण ठीक छै। आब अहाँ सबक यात्रा दिस आबी, जे 17 फरवरीसँ जे अहाँ सब यात्रा कऽ रहल छी तकर मुख्य उद्देश्य की छै? तकर मुख्य उद्देश्य छै आध्यात्मिक जागृति आओर सीताके प्रति लोकमे एकटा जनमे ई समुदायमे एहि चीजके जागृति अननाइ जे सीता तखने छथि जहन कि राम छथि, आ राम तखने पूर्ण छथि जखन हुनका सङ्गे सीता एलखिन। जाबत सीताके राम सङ्गे विवाह नहि भेल छलनि हेँ ताबत रामके की छलनि हेँ या राम कोन तरहक लोक छलाह तऽ कतेक आदमी जनै छलनि। लेकिन जखन हुनकर जनकपुरसँ सम्बन्ध बनलनि, सीता हुनकर पत्नी रूपमे एलखिन, मिथिलासँ सम्बन्ध बनलनि, आओर जहन सीता हुनकर पत्नी भेलखिन तकरा बादे राममे देवत्व रूप एलनि, तकरा बादे हुनका देवता या भगवानके रूपमे हुनकर विचारधाराके लोक स्वागत केलकनि, चाहे ओ अयोध्यामे केलकनि, चाहे अयोध्यासँ आगू जहन ओ निकलला वनगमनके क्रममे, चाहे ओ केवट केलखिन, ओहोठाम सीताके एकटा अभूतपूर्व ओहोठाम सीताके एकटा कथन छनि। ओतऽसँ जहन ओसभ आगू बढ़ला है, जहन ओसभ अत्रि मुनिके आश्रम जहन अनसुईयासँ जहन भेँट केला है, जहन अनसुईया जहन सीताके ज्ञान देलखिन हँ कि पति सेवा या पति भावना की छियै, पतिमे ईश्वरत्व कतऽ छै, ओकरा बाद रामके ओहि तरहे ओ डेवलप केलखिन हँ आओर राम भगवानके रूपमे स्थापित। तऽ ई यात्राके की केना पड़ाव रहतै, की केना छै, कनेक संक्षेपमे हम सेहो जानब। तऽ एहिमे एहि यात्राके इएह टा हमर सबके उद्देश्य अछि कि जन जागरणके रूपमे सीताके आओर रामके जन जनमे एहि भावना, ई दिव्य ज्योतिके प्रकटीकरण होइ। रामसँ लऽ कऽ सीता तक, राम तक अगर आदमी अहाँ सांस्कृतिक पर्यटनके लेल अबै छी तऽ बिना सीताके अधूरा अछि। तहिना ओहि क्रममे हमसब जनकपुरसँ 17 तारीखके विदा भऽ रहल छी, जनकपुर कहै छै, अयोध्यासँ हमसब विदा भऽ रहल छी। 16 तारीखके हमरा सबके पूजा पाठ अछि, आ पूजा पाठ केलाके बाद 17के ओतऽसँ हमसब राम मन्दिरसँ ई यात्रा शुरू हेतै। हनुमानगढ़ी होइत यूपीमे की कहै छै मैरवा, गोरखपुर, आ ओकरा बाद गोपालगंजमे आबिकऽ हमसब बिहारमे प्रवेश करब। फेर गोपालगंज होइत मुजफ्फरपुर, मुजफ्फरपुरसँ फेर हमसब दरभंगा आयब, दरभंगासँ फेर हमसब अहियारी स्थान आयब, अहियारी स्थानसँ फेर हमसब सौराठ जतऽ बहुत पुरातन सभा लगै छलैए, एखनो सभाके प्रतिरूप एखन चलिते छै, ओतऽ जे बहुत पैघ एकटा वैवाहिक सभा लगै छलैए ओतऽ आयब। ओतऽके बाद हमसब उच्चैठ पहुँचब। उच्चैठके बाद जे सबसँ पहिले प्रेमके प्रतिमानके रूपमे जे स्थापित भेल गिरजा स्थानमे राम आओर सियाके जे सबसँ पहिल प्रेम मिलनके रूपमे तऽ बागतराग ओतऽ जे फुलहर जे जगह छै आओर गिरजा स्थान जे छै ओतऽ गिरजा माइके हमसब दर्शन करब। ओतऽसँ फेर हमसब पंथ पाकर आयब जतऽ कहल जाइत अछि जहन सीता अपना सासुरके लेल विदा भेली तऽ सबसँ पहिले ओहिठाम पहिल विश्राम पहिल विश्राम सबसँ पहिले पंथ पाकड़मे केली आओर ओहि लऽ कऽ पंथ पाकड़ प्रसिद्ध अछि। आओर पंथ पाकड़के बाद हमसब सीतामढ़ी पहुँचब। ई डेट सम्भवतः 13 या 14 मार्च। तऽ कुल मिला कऽ जे छै से ई मनोज जीके छलनि हेँ, ई जे जानकारी देलनि हेँ, आओर हमहूँ सब एहि यात्राके अलग अलग प्रारूप पर जे छै से बनल रहब। अहूँ सब बनल रहू हमरा सब सब सङ्गे, आओर कोशिश हमरा सबके इएह अइ जे सीतामढ़ीके एहि जगहके जे छै से अपन पूर्ण अस्तित्व पर आनल जाय, एकर उत्कर्ष, एकर वैभव, एकर जे पूर्ण स्वरूप छै से सभक सोझाँ अबै। सहयोगी सरोज मिश्र और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सीतामढ़ी, पुनौरा धाम। टफकॉन XT600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।